नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। देश फेर सँ प्रतिगमन दिस जाय सकत कहि कऽ एहि प्रति सचेत रह लेल आग्रह पूर्व राष्ट्रपति के ने मुख्य प्रशंसा। पूर्व राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव देश फेर सँ प्रतिगमन दिस जाय सकत कहैत जनता के सचेत रह लेल आग्रह केने छथि। बुध दिन जनकपुर धाम स्थित सरस्वती नमूना माध्यमिक विद्यालय के भवन निर्माण एवं परिसर सुधार कार्य शिलान्यास कार्यक्रम के संबोधन करैत ओ यह जिक्र केने छलथि। संविधान के केना क बचायब जिम्मेवारी जनता के कान में रहला सँ एहि प्रति संविधान बचाव सबके सचेत होबय पड़त हिनकर कहब छल। संसद सँ 2 बेर पारित भ क प्रमाणीकरण के लेल पठायल गेल विधेयक पारित नहि क राष्ट्रपति संविधान के उल्लंघन केने पूर्व राष्ट्रपति यादव के कहब रहल छल। ओ विभिन्न देश के अभ्यास देख कानूनविद, संविधानविद तथा सिद्धांत सब संग छलफल क क आगा बढ़ सक विकल्प अछैतो संविधान में नहि रहल बात राष्ट्रपति केलन आ ई एकदम गलत रहल हिनकर कहब छल। ओ लोकतंत्र के लेल ई घटना सामान्य आ नीक नहि रहल स्पष्ट सेहो केने छलथि। शैक्षिक भ्रमण के लेल रकम उपलब्ध नहीं करेने कहैत विद्यार्थी सब बारा के सिमरौनगढ़ नगरपालिका कार्यालय में तोड़फोड़ केलक अछि। कचरबा कंकाली खजानी माध्यमिक विद्यालय कक्षा 9 आ 10 के विद्यार्थी विद्यालय कार्यालय में तोड़फोड़ केलक अछि। कार्यालय में तोड़फोड़ आ प्रहरी ऊपर पाथर प्रहार केला सँ प्रहरी निरीक्षक देवराज काफले सहित 7 गोटे सुरक्षाकर्मी घायल संगे किछु विद्यार्थी समेत घायल भेल छनि। कार्यालय के गाड़ी, टीवी, एसी, सोफा, गेट, खिड़की, कंप्यूटर, फर्नीचर आरो विद्युतीय उपकरण लगायत में तोड़फोड़ कयल गेल नगर प्रमुख किशोरी शाह कलवार जानकारी देने छनि। भ्रमण खर्च मांग विद्यार्थी सब आयल समय डेंगू के प्रकोप फैल रहल अखन भ्रमण में नहीं जाय आ किछ दिन के बाद बजट उपलब्ध करा देब कहलो पर ओ समूह कार्यालय में अंधाधुन तोड़फोड़ के ने नगर प्रमुख कलवार के कहब रहल अछि। नगर प्रमुख कलवार विद्यार्थी के कार्यालय के किछ कर्मचारी उसका का घटना करेने आरोप सेहो लगौने छनि। ओ एहि संबंध में प्रहरी के जाहेरी द क कार्यवाही प्रक्रिया आगा बढ़ायब जानकारी देलथि। घटनास्थल पहुंचल जिला प्रहरी कार्यालय बारा के प्रहरी उपरीक्षक होविंद्र बोगटी क्षति के विवरण संकलन नहीं भेलो पर करीब 30 लाख से बेसी के क्षति भेल अनुमान केने छथि। 16 वर्ष नीचा के विद्यार्थी रहला के कारण सामान्य मात्र बल प्रयोग के ने हिनकर कहब छल। एहिसँ पहिनहु सिमरौनगढ़ नगरपालिका में सेहो विद्यार्थी सब तोड़फोड़ केने कारण लाखों के क्षति भेल छल। प्रदेश सभा के कार्यालय खत्म भेल अइ कि नहि विषय में मध्य प्रदेश सभा सचिवालय अन्योल में पड़ल अछि। निर्वाचन आयोग प्रदेश सभा के कार्यकाल खत्म भेल वा नहि भेल विषय में कोनो लिखित पत्र नहि पठेने बाद अपने सब एखनो अन्योल में रहल मध्य प्रदेश सभा सचिवालय के सचिव रंजीत कुमार यादव जानकारी देने छनि। संविधान में प्रदेश सांसद के कार्यकाल 5 वर्ष तोकल गेल अछि, मुदा अखन धरि सांसद सब शपथ ग्रहण केने 5 वर्ष नहि पहुंचल सचिव यादव कहलथि। एहन में प्रदेश सभा के कार्यकाल खत्म भेल कि नहि भेल कहबाक अवस्था सेहो नहि रहल जानकारी देने छनि। सभामुख आ उपसभामुख के संबंध में संविधान में स्पष्ट व्यवस्था भेलो पर प्रदेश सांसद सबके संबंध में स्पष्टता नहीं देखल गेला से अपने सब दोधार अवस्था में रहल सचिव यादव के कहब अछि। प्रतिनिधि सभा के 1 असोजे से कार्यकाल खत्म भेल। एम्हर मध्य प्रदेश सचिवालय प्रदेश सभा के कार्यकाल विषय में अपने अन्योल में रहला से संसदीय दल के नेता तथा विभिन्न संसदीय समिति के सभापति प्रदेश सभा सचिवालय संग लेने गाड़ी सहित के सुविधा एखनो फिर्ता नहीं केलक अछि। अन्य प्रदेश में कतेक संसदीय दल के तथा संसदीय समिति के सभापति सब सब सुविधा में लेने गाड़ी सब फिर्ता केलो पर प्रदेश के अखन धरि एको गोटे गाड़ी तथा अन्य सुविधा फिर्ता नहीं केने सचिव यादव जानकारी देलथि। प्रदेश सभा के 5 वर्ष कार्यकाल में प्रदेश सभा सचिवालय में विभिन्न 62टा विधेयक दर्ता भेल में 55टा विधेयक पारित भेल अछि। तहिना 2टा नागरिकता आ प्रदेश प्रहरी संबंधी सार्वजनिक महत्व के प्रस्ताव प्रदेश सभा से पारित भेल सचिव यादव जानकारी देलथि। नेपाल में थप 81 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देशभर कयल गेल 1097 टा पीसीआर परीक्षण के क्रम में 39 गोटे आ 2350 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 42 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। कोरोना के कारण बुध दिन किनको मृत्यु नहि भेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देलक अछि। तऽ बीतल 24 घंटा में थप 175 गोटे संक्रमित नीक भेल छनि। अखन नेपाल में 1483 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। जनता समाजवादी पार्टी के अध्यक्ष उपेंद्र यादव राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी नागरिकता विधेयक प्रमाणीकरण नहि कऽ कऽ संविधान के ठाढ़े उल्लंघन केने टिप्पणी केने छथि। पूर्व उप प्रधानमंत्री समेत रहल यादव संसद के दुनू सदन से दू दू बेर पारित भेल नागरिकता विधेयक के प्रमाणीकरण नहि केनाइ संसदीय लोकतांत्रिक प्रणाली के मर्म ऊपर प्रहार रहल जिक्र केलथि। यादव बुध दिन भिनसर सामाजिक संजाल फेसबुक में लिखने सैन संसद के दुनू सदन से दू दू बेर पारित भेल नागरिकता विधेयक के राष्ट्रपति प्रमाणीकरण नहि कऽ कऽ संविधान के ठाढ़े उल्लंघन आ संसदीय लोकतांत्रिक प्रणाली के मर्म पर प्रहार केलथि। नागरिकता संशोधन विधेयक में असंतुष्टि जनबैत राष्ट्रपति एहिसँ पहिने ही 15 दिन में संसद में फिर्ता पठेने छलथि। यातायात व्यवस्था कार्यालय जनकपुर धाम सवारी चालक अनुमति पत्र के लेल लेल जायवला ट्रायल में नया व्यवस्था लागू केलक अछि। एहिसँ पहिने ट्रायल में छोट छिन गलती भेलो पर फेल करे छल, मुदा आब किछु सहूलियत दऽ कऽ नया व्यवस्था लागू कयल गेल अछि। आब ट्रायल में सहभागी सब 100 में 70% धरि मात्रे अंक ऑनलाइन तऽ ट्रायल पास हैत। ट्रायल होबऽ समय 8 आकार में मोटरसाइकिल घुमाबऽ क्रम में एक बेर पानि रोपऽ आ एक बेर लाइन छेल गेल तऽ 5-5 अंक मात्रे घटायल जायत। साथे अन्य किछु ठाम सबमे होबऽवला गलती सबमे अंक घटाबऽ संगे 100 में 30% अंक कम आनने के सेहो चालक अनुमति पत्र प्रदान कयल जायत। यातायात व्यवस्था विभाग के निर्देश अनुसार 2077 नियमावली के नया निर्देशिका जारी कयल गेल आधार में ई व्यवस्था लागू भेल अछि। ई व्यवस्था सहित के ट्रायल परीक्षा के मध्य प्रदेश के भौतिक पूर्वाधार तथा यातायात मंत्री राम सरोज यादव बुध दिन समुद्घाटन केलथि। मंत्री यादव सहूलियत बाद ठीक ठाक मोटरसाइकिल चलाबऽ सकऽवला के चालक अनुमति पत्र देल जाय आब ई सहज हैत हिनकर कहब छल। नेकपा एमाले के भातृ संगठन राष्ट्रिय युवा संघ नेपाल मुलुक बचाव काज राष्ट्रपति से भेल कहि कऽ हिनकर समर्थन में रैली निकालने छनि। साथे युवा संघ राष्ट्रपति के विवाद में ताना काज नहीं कर गठबंधन के चेतावनी समेत देलक अछि। बुधदिन काठमाडौँ के नया बानेश्वर में युवा संघ नागरिकता विधेयक राष्ट्रघाती रहला से राष्ट्रपति प्रमाणीकरण नहीं कऽ कऽ देश के हित में काज केने कहैत रैली निकालक अछि। काठमाडौँ के बबर महल से शुरू भेल रैली बानेश्वर पहुँच कऽ फोन सभा में परिणत भेल छल। फोन सभा में एमाले नेता महेश बस्नेत राष्ट्रपति अखन देश के हित में काज केलो पर गठबंधन आक्रमण आ अपमान कर खोजि रहल जानकारी देलथि। ओ राष्ट्रपति के हित में राष्ट्र के हित में काज कर विरोध भेलो पर कोनो फरक नहीं पड़त हिनकर कहब छल। तहिना युवा संघ के अध्यक्ष किरण पौडेल राष्ट्रीयता के सवाल में एखनो क्रूर सशक्त भऽ कऽ आगा बढ़ सुझाव देने छथि। Sendor Maldan Alde, Delta Glansin the Rad Farquhar Fapa Magnet Nigone, Two Falcon Lake Paris Gada, Rasta Papa Watch over the and it's the wedge and water, send over the last of the there were over the do then miss over the band, Father Corisama, on the mid, Hell and you still is move, friendly there about, water the north, that's on the render automated. नागरिकता विधेयक प्रमाणीकरण नहीं कर राष्ट्रपति के कदम के एमाले समर्थन केलक अछि। सत्ता गठबंधन नागरिकता विधेयक प्रमाणीकरण नहीं कर राष्ट्रपति के कदम से जनता निर्वाचित केने संघीय संसद के घोर अपमान आ अमूल्य भेल ठहर केलक अछि। प्रधानमंत्री निवास बालवाटार में बुध दिन बैसल गठबंधन बैसार से गठबंधन राष्ट्रपति संविधान के पालना आ संरक्षण कर पर कर्तव्य के संवैधानिक व्यवस्था ऊपर प्रहार केने निष्कर्ष समेत निकालने अछि। दोसर बेर राष्ट्रपति समक्ष पेश कयल गेल नागरिकता विधेयक संविधान सुनिश्चित केने 15 दिन के समय सीमा भीतर प्रमाणीकरण नहि कऽ कऽ राष्ट्रपति संविधान के पालना आ संरक्षण कर पर कर्तव्य के संवैधानिक व्यवस्था ऊपर प्रहार केने ठहर केने संचार मंत्री ज्ञानेन्द्र बहादुर कार्की जानकारी देने छथि। राष्ट्रपति के कदम से नागरिकता प्राप्त कचुकल नेपाली my बाबू के संतान नेपाली नागरिकता प्राप्त करबाक संवैधानिक हक सँ वंचित भेल सेहो गठबंधन के ठहर रहल अछि। तहिना संविधान व्यवस्था केने जनता में निहित सार्वभौम सत्ता, संवैधानिक स्वच्छता आ लोकतांत्रिक शासन व्यवस्था के आधारभूत मूल्य मान्यता में गंभीर प्रहार भेल हिनकर कहब अछि। समय सीमाभित्र प्रमाणीकरण नगरेर राष्ट्रपतिले संविधानको पालना र संरक्षण गर्ने कर्तव्यको संवैधानिक व्यवस्थामाथि नै त्रार गरेको खबर गर्दछ। राष्ट्रपतिलाई अवमूल्यन भएको छ। राष्ट्रपतिको यो कदमबाट उतातिर नजर प्राप्त गरिसकेका नेपाली आमा बाबुका सन्तानले नेपाली नागरिकता प्राप्त गर्ने संवैधानिक हकबाट वञ्चित भएका छन् भने अर्को कुरा संविधान सभाबाट निर्मित संविधानले व्यवस्था गरेको जनतामा सार्वजनिक सत्ता, संवैधानिक सर्वोच्चता र लोकतान्त्रिक शासन व्यवस्थाका आधारभूत मूल्य मान्यतामा गम्भीर प्रहार भएको बैठक गर्दछ। राष्ट्रपति बैसार राष्ट्रपति के कदम के विरुद्ध सचेत रह संघीय लोकतांत्रिक गणतंत्र के संवैधानिक व्यवस्था के पक्षधर के आह्वान समेत केलक अछि। बैसार के बाद जारी विज्ञप्ति में कांग्रेस सभापति समेत रहल प्रधानमंत्री शेरबहादुर देउवा, माओवादी केंद्र के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड, नेकपा एकीकृत समाजवादी के अध्यक्ष माधव कुमार नेपाल आ जनता समाजवादी पार्टी के अध्यक्ष उपेंद्र यादव के हस्ताक्षर समेत रहल अछि। नेपाल सरकार आ जापान सरकार बीच पूर्वी तराई क्षेत्र में सिंचाई प्रणाली के पुनः स्थापना सुधार आयोजना कार्यान्वयन कर जापानी येन 225.60 करोड़ करीब 2 अर्ब अनुदान सहायता आ शहरी प्रसारण तथा वितरण प्रणाली सुधार आयोजना कार्यान्वयन के लेल जापानी येन 159.01 करोड़ करीब 14.2 अर्ब बराबर के सहूलियत पूर्ण ऋण सहायता उपलब्ध कर संबंध में दोनों अलग अलग समझौता में आइ हस्ताक्षर सम्पन्न भेल अछि। अनुदान सहायता मुख्यतः पूर्वी तराई क्षेत्र में भर पड़ल आ निरंतर सिंचाई सुविधा के लेल चंद नहर सिंचाई प्रणाली के मरम्मत संभार एवं सुधार के लेल प्रयोग कयल जायत। तहिना वार्षिक 0.01% ब्याज दर 30 वर्ष के भुगतानी अवधि आ 10 वर्ष के ग्रेस अवधि रहल सहूलियत पूर्ण ऋण काठमाडौँ आ पोखरा लगायत के शहर में प्रसारण चुहावट घटाव आ वितरण प्रणाली के विश्वसनीयता बढ़ाव के लेल प्रयोग कयल जायत। नेपाल सरकार के दिस सँ अर्थ सचिव कृष्ण हरि पुष्कर आ जापान सरकार के दिस सँ नेपाल के लेल जापान के राजदूत किकुटा युताकाले आदान प्रदान पत्र तथा रिकॉर्ड ऑफ डिस्कशन में हस्ताक्षर केने छल। अनुदान तथा ऋण समझौता में अर्थ मंत्रालय, अंतर्राष्ट्रीय आर्थिक सहयोग तथा समन्वय महाशाखा के सह सचिव ईश्वरी प्रसाद अर्याल आ जाइका नेपाल के प्रमुख प्रतिनिधि ओकोम्बो अक्सितवा हस्ताक्षर केने अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारत के लोकप्रिय कॉमेडियन राजू श्रीवास्तव के निधन भेल अछि। दिल्ली के एम्स अस्पताल में 58 वर्षक श्रीवास्तव के निधन भेल अछि। बीतल साउन 25 गते हृदयघात भेलाक बाद हिनका अस्पताल भर्ना कयल गेल छल। अधिक लंबा समय से वेंटिलेटर में रहि कऽ हिनकर इलाज भेलो पर बचाव नहि सकल अस्पताल जानकारी देलक अछि। हिनकर आइ निधन भेल अस्पताल घोषणा केने भारतीय समाचार माध्यम जानकारी देने अछि। श्रीवास्तव उत्तर प्रदेश फिल्म विकास परिषद के अध्यक्ष समेत रहल छलथि। सन् 2005 में the great Indian laughter challenge में भाग लेने बाद हिनकर अधिक चर्चा भेल छल। ओ हिन्दी चलचित्रमे समेत अभिनय केने छलथि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। काल्हिखन बढ़ल सोन के दाम आइ घटल अछि। सोन आइ तोला के 500 रुपैया आ चांदी आइ 10 रुपैया से घटल अछि। नेपाल सोन चानी व्यवसाय महासंघ आइ सोन के दाम तोला के 91,300 रुपया निर्धारण केने अछि त काल्हिखन 91,800 रुपैया में सोन कारोबार भेल छल। तहिना आइ चांदी तोला के 10 रुपया से घटि कऽ 1,170 रुपैया निर्धारण कयल गेल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।